हम कुसुम झा छी। ई मिथिलाके पोछापू, ओकरा से अचारके साथ खेबै तऽ नीक लागल। देखियौ, अचार छै एहिमे भरल। अचार छै नेबोके अचार, आमोके अचार, कोनो अचार रहत तऽ, या तरकारी बना कऽ तरकारियो सङ्गे नीक लागत। तऽ ई अपन मिथिलाके छै पोछापू। तऽ हमरा ई कहलियै कि टाइम छलए तऽ कहलियै कनि पोछापू। तऽ पोछापू जे छै से कहल जाइ छै पोछापू, लेकिन ई लुरिगर आदमी सबके होइ छलै। हमर दाइ कहै छलैए जे कम तेलमे आओर कम अथीमे, कम तेल दऽ कऽ बनबै जे छै से लुरिगरके छै, आ लुरि आदमी छानि लेत। तऽ हमसब ई बातके पहिले नहि बुझै छलियै, लेकिन आब ठीके देखै छी, कम तेलमे बनाबऽमे बहुत मुश्किल अबै छै। कनि कनि तेल दऽ कऽ तऽ पोछापू बनै छै, कनिके तेल दऽ कऽ शिवरातिमे सेहो बनै छै। तऽ हम कहलियै आइ कनि बनाकऽ एकटा मिथिलाके पोछापू बनाकऽ डालै छी। आ ई अइ उत्तप्पा एतऽ कहै छै, डोसा कहै छै। ई अइ मेही सुज्जी, मेहिका सुज्जी अबै छै एकटा, मेहिका सुज्जी, ओट छलै ओट, कनि बेसन, काँदा, टमाटर, ई सब डालि देलहुँ आ डालि कऽ आ तकर बाद ई बनबै छी। आओर ई केचप सङ्गे बच्चा सब खेलक। हमसब चटनियो, चटनीके तऽ रेसिपी हम डालने छी, नारियलके चटनी, धात्रीके चटनी, किछु चटनी बना लिअ तहन आब बच्चा सब केचप सङ्गे सेहो खाइ छै। तऽ ई जे छै से अपना सब गाँवमे हमसब नहि बनबै छी, आब तऽ बनबै जाइ जाइ छै सब देख देख कऽ यूट्यूब सब पर, लेकिन हँ एतऽ बनबै छै। आ ई मिथिलाञ्चलके पुआ जे छै से मुम्बई महाराष्ट्रमे। तऽ कनि हिन्दियो बाजल करबै। कते मराठी सब अइ सेहो सब हमरा कहैया जे अथी आंटी आपको देखती है, भाभी आपको देखती है। तो हम कहलिए खाने पीने का भी रेसिपी सब रहता है तो देखने का और बनाने का, खाने में अच्छा लगेगा। तो ये है मिथिलांचल का पोछापू, मलपुआ, पोछापू। तो ये अचार के साथ में हम लोग को बहुत अच्छा लगता है, टेस्टी। सब्जी के साथ में भी ये मीठा होता है और इसमें शक्कर दे के, गुड़ दे के और बनाते हैं। और ये हुआ मुंबई में, दक्षिण भारत में इसको जास्ती पसंद करता है, उत्तप्पा जैसा बनता है। तो ये भी है, इसमें अजवाइन दिए हैं, दही दिए हैं, नमक, ओट, बेसन, कांदा, टमाटर सब दिए हैं। अच्छा लगे तो लाइक कमेंट करने का, और अच्छा अच्छा रेसिपी सब मैं लाऊंगी। जय भारत, जय मिथिला।